बिहार में शराब बंद अछि आ से कहबा लेल बस, कारण सब दिन शराब तस्करी से जुड़ल कोनो ने कोनो मामला देखार होइते अछि। शराब तस्कर शराब के एक स्थान से दोसरा स्थान धरि लऽ जेबाक लेल नित नव प्रयोग करैत रहै छथि। कखनो दूधक टैंकर में शराब भेटैत अछि तऽ कखनो गैस सिलेंडर में दारू पकड़ाइत अछि। मुदा रोचक आ आश्चर्यजनक गप ई जे शराब तस्कर आब तस्करीक लेल भारतीय रेल के सेहो अपन साधन बना लेलक अछि। से ई हम नहि, एकटा मीडिया रिपोर्ट कहैत अछि। एहि वीडियो में ई मामला सविस्तार कहब, बस अपने लोकनि हमरा संग वीडियोक अंत धरि बनल रही। एखन नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। कहबा में कनियो असोकर्ज नहीं जे बिहारक मनबढ़ू शराब तस्कर सब भारतीय रेलक सुरक्षा पर प्रश्न ठाढ़ कऽ देलक अछि। वा एकरा एना सेहो कहि सकै छी जे ई तस्कर सब भारतीय रेलक उपयोग शराब तस्करीक लेल करऽ लागल अछि, आ सेहो राजधानी दिल्लीसँ बिहार धरि दारू पहुँचेबाक लेल। मने तस्कर ट्रेनक माध्यमे अवैध शराब दिल्लीसँ बिहार लऽ जा रहल अछि। से एकटा मीडिया रिपोर्टक अनुसार ई तस्कर सब सुरक्षा व्यवस्थासँ बचबाक लेल दिल्लीक छोटका स्टेशन सबसँ ट्रेन पकड़ैत अछि आ सहजताक संग दारू खेप बिहारक विभिन्न जिला धरि पहुंचा दैत अछि। हालांकि खबर इहो छैक जे रेलवे पुलिस एहि साल एखन धरि दिल्लीसँ बिहार अवैध रूपसँ शराब पहुंचा रहल 10 गोटे के गिरफ्तार कऽ चुकल अछि। 250 सँ बेसी बोतल सेहो बरामद भेलैक अछि। मुदा तकरा बादो ई कारोबार चलिए रहल अछि, निरंतर चलि रहल अछि। से मामलाक जांच कऽ रहल रेलवे पुलिस अधिकारी लोकनिक कहब अछि जे एहि तरहक तस्करी दिल्ली आ एनसीआर में रहि रहल मजदूरी कऽ रहल लोक करै छथि। जैं बिहार में शराब बंद छै तैं ई मजदूर सब घर घुरैत काल अपना संग किछु शराबक बोतल धऽ लै छथि आ बिहार पहुंचलाक बाद ओकरा दाम बढ़ा कऽ बेच लै छथि। तऽ ओतहि एहि तरहक कृत्य केनिहार आरोपी कहलक जे एनसीआर से सटल हरियाणाक जिला सब में दारू बड्ड कम दाम में भेटैत छै, जकरा हमरा लोकनि खरीद कऽ गाम लऽ जाइ छी। ओ सब कहलक जे हमरा लोकनि बिहारक लेल सदर बाजार, दिल्ली कैंट आ सराय रोहल्ला सन स्टेशन से ट्रेन पकड़ै छी, जतऽ पुलिस बहुत कम रहैत अछि, चेकिंग सेहो नहिए जकाँ होइत छै। से एहि स्टेशन सबसँ दारू लऽ कऽ ट्रेन पकड़ब आसान होइत छै। जनतब दी जे पछिला मास मने 23 मार्च के नई दिल्ली रेलवे स्टेशन पर पुलिस बिहारक पटना निवासी आशीष, रविकांत, मिथिलेश आ मोहम्मद एजाज के शराब तस्करी में गिरफ्तार केने छल। एकरा सबके बैग से जमा 102 बोतल दारू भेटल छलै। तऽ 8 अप्रैल के समस्तीपुर जिलाक अजीत दास के सेहो पुलिस 10 बोतल दारूक संग पकड़ने छल। मने एकरा एना कहल जा सकैए जे दारू तस्करी खेल बेल में रेल से तस्करीक नवका अध्याय जुड़ल अछि, जाहि बले अब केंद्रीय राजधानीक दारू बिहार में खपायल जा रहलैए। अपने लोकनि देख रहल छलहुँ मिथिला चैप्टर। कैमराक पाछा से सहयोग कऽ रहल अछि विशाल, हम छी अक्षय। एखन दिअ विदा, नमस्कार।